अखन कलकतिया वाली के गाड़ी पहुंच गेलै। सब बाजी लड़का लड़की के देख रेख हुई, लड़की के देखा जाए तो चलाइत बुलाइत बजाइत लड़का के। की हाल चाल यऽ अहाँ सबके? तऽ अहाँ सब अगर काली पूजा के पहिला पार्ट नहि देख लिअ तऽ डिस्क्रिप्शन में लिंक है, जाकऽ देख लिअ। बाकी एहि पार्ट में अहाँके देखायब कलकतिया वाली के प्रोग्राम, तऽ बनल रहे ब्लॉग में। ब्लॉग के ज्यादा से ज्यादा शेयर कऽ देबै। अगर पहले बेर चैनल पर एलियै तऽ सब्सक्राइब कऽ देबै। अगर फेसबुक पर देखे छी, पेज के फॉलो कऽ देबै और लाइक कऽ देबै और साथ ही शेयर कऽ देबै। तऽ चलू देखबै छी प्रोग्राम। तब फेर से चलि एलियै एक बेर काली पूजा मेला स्थल पर, और बाकी भीड़ तऽ देखाइए दऽ रहल है। ई तऽ अखन शुरुआते है, अगाड़ी देखियो होई है की। और धीरे धीरे हमहूँ बढ़ि रहल छी अगाड़ी स्टेज के तरफ। बाकी भीड़ एते जोरदार है कि देखिए रहल छी। अभी तऽ लगभग स्टेज से 400 मीटर दूर हटल छी तब एते भीड़ छै, और अगाड़ी की हेतै पता नहि। बाकी चलू चलै छी अगाड़ी धीरे धीरे और देखै छियै। और बाकी प्रोग्राम तऽ चालू भऽ गेल है और हमहूँ धीरे धीरे अगाड़ी बढ़ि रहल छी। बाकी भीड़ एते है कि बुझाइए अगाड़ी जेनाइ बहुत मुश्किल है। आब लगभग मंदिर लग हम पहुँच गेल छी और स्टेज अखन देखाई नहि दऽ रहल है, तते भीड़ है। और ई हाल है रोड पर के। बाकी अखन सिंगिंगे के प्रोग्राम चलि रहल है। कलकतिया वाली तऽ अखन स्टेज पर एबो नहि केलै, उ औते ताहिके बाद तऽ बुझाइए और जोरदार भीड़ उमड़। बाकी आब धीरे धीरे चलै छी अगाड़ी और देख रहल छियै सामने स्टेज नजर आबि रहल है। बाकी नीचा में देख रहल छियै पूरा है भरल। कोशिश करब कि स्टेज के पास पहुँची और पूरा ब्लॉग शूटिंग करी, ताहि दुआरे एहि साइड बाटे आब चलै छी। और ई देख लियौ मंदिर के सामने के व्यू है ई, और अगाड़ी जाय में। और अखन टाइम भेलै है 10:30, अभी आदमी सब अबै के बाकिए है, तब देख रहल छियै एते भीड़ है। और हम ओहि भीड़ के चीरैत एकदम स्टेज के पास पहुँचे के कोशिश करै छी। बाकी बहुत दिन के बाद देख रहल छियै कोनो मैथिली सांस्कृतिक प्रोग्राम अतेक भीड़ लागि रहल, नहि तऽ एहन भीड़ आर्केस्ट्रे टा में देखे ला मिले छलै, लेकिन आइ बहुत दिन के बाद देख रहल छियै इहो सब देखे ला आदमी सब जुटे। बाकी एहि साइड बाटे देखलियै कम भीड़, ताहि दुआरे जा रहल छियै स्टेज के तरफ। और रोडो पर देख रहल छियै जेनाइ एनाइ पूरा बाधित भऽ गेल है, गाड़ी एनी एनाइ बंदे कऽ देने, ताहि दुआरे गाड़ी लगा देलियै उम्हरे। ओहि साइड बाटे निकले छी। बाकी आदमी एते है कि जेनाइ एनाइ एकदम दुर्लभ, ओहो में मोबाइल एकदम पूरा हाथ ऊपर केने छियै, ताहिके बाद चलि रहल। पैदल लमसम 500 मीटर दूर चललियै, ताहिके बाद एलियै स्टेज के सामने। और शायद स्टेज लए जायलो हेतै कि नहि पता नहि, के लिए अगाड़ी पूरा भरि चुकल है पब्लिक, लेकिन कोशिश तैयो हम करब जायके अगाड़ी, देखै छियै। और अखन हम स्टेज के सबसे साइड एरिया में छियै और एहिसँ चारू कात के एक बेर देखा दै छी, देख लियौ पूरा पब्लिक है भरि चुकल। अभी प्रोग्राम चालुओ नहि भेल है पूरा तरह, तब ई स्थिति है। तैयो जेना तेना अगाड़ी बढ़े के कोशिश करै छी और स्टेज के पास पहुँचै छी। बाकी हमरा बुझा रहल है 25 से 30 हजार आदमी एहिठाम प्रोग्राम देखे ला आयल है और शायदे कोनो सांस्कृतिक प्रोग्राम देखे ला एते भीड़ लगे। और ई बहुते सौभाग्य के बात है कि हमर मैथिली सांस्कृतिक प्रोग्राम देखे ला आदमी सब अतेक भीड़ लगौलकै। बाकी भीड़ से होइत कोशिश करै छी स्टेज लग पहुँचे के और ताहिके बाद अगाड़ी के ब्लॉगिंग देख। तब भीड़ के चिरैत उड़ैत पहुँच गेलियै स्टेज के सामने में। बाकी देखिए रहल छी अंदर में पब्लिक तऽ पूरा भरल है और अखन सिंगिंग के प्रोग्राम चले है, एहिके बाद देखबै छी अगाड़ी। लेकिन ओहिसे पहिले हेलो गाइस, तो लाइक करियो, चैनल के सब्सक्राइब करियो, शेयर करियो। गोदना गोदा ले कलकतिया वाली आयल हो। बाप रे बाप, गदैया गदैया सब गोरा के प्रणाम करै छी। हेलो, केना छै दियादनी सब, ठीक छै ने? गदैया गै हमर पुतहुआ सब, हमर दियादनी सब जते जते दूर से आयल छै सब गोरा आराम से बैठे जाइ छै। आइ कते खुशी के एहि पर लात दऽ सकै छी, भारी छी, 1 क्विंटल के कहीं गुरैक नहि जाय। हाँ गै दैया गै, चलू जाय देखलियै कन्हौली गाँव के काली पूजा। काली जी के बहुते बहुते प्रणाम करै छी, गोर लगै छी। आर ई कन्हौली गाँव में आयल छी, आइ बहुते खुशी लगैया। अपने सब तऽ यूट्यूब पर देखबे करै छियै वीडियो। ये भी आई म्यूजिक सिक्का इंटरटेनमेंट लडुआ कॉमेडी लगाइत बहुते रास चैनल सबमे। की बौआ केना छी, ठीक छी ने? देखिए ओहिमे 2-4 गो देवर है, आरो सब जाउत है। देवर मजाक करे है लेकिन जाउतो सब हमरा हाय करे। की रे बौआ, हाँ हाथ कला मिलाओ, हमर घर वाला देख तो चोर देत हमरा ना। देखियो अपने सब रंग बिरंग के कॉमेडी देखै छी। आइ काल्हि की नियम भऽ गेलैए दीदी, उचित बात जे केकरो कहबही कि नहि तऽ नाम धऽ देतौ कलकतिया वाली। उचित बात नहि बाजऽके होइ है नहि, लेकिन हम सब चीज छोड़ि देने छी। साँचमे कथीके आँच गे दीदी? आँय, साँच बात बजै छी। तहिना अरुण विजया ऑफिशियल यूट्यूब चैनल पर, जाहि पर अपने सब देखने रहिए जे मरऽ बेरमे मतारिके बेटा रसगुल्ला लऽ कऽ खाइ लए अबै है, उजरा मिठाइया लऽ कऽ रहै है, तऽ वो my हम ही छियै। हाँ, आरो अपने सब झिझिया गीत सब रंग बिरंग के सुनलिए देखलिए वही चैनल पर कहै गीत सब। तहिना गोदना गीत कते आदमी सुनने छी? गोदना गीत आई बाजी जे रिलीज भेल छलैया से। हाँ, गोदना हमर अहाँके संस्कार है। कहे कथी, जकरा देह में गोदना रही ओकर देह शुद्ध मानल जाइ है। हाँ, कारी देह में गहना, गोर देह में गोदना, तो वही गोदना के गीत रहे। अरे गोद देना गोदना लिख देना पिया बाटे ना, गोद देना गोदना नटिनिया लिख देना पिया बाटे ना, आगो बना जे गोदा देना टिनिया दाद को छुपा काटिना, गोदना जे गोदा देना टिनिया दाद को छुपा काटिना। गोदना जे गोदै है तऽ सोनो चानी से बढ़ि कऽ, किएक तऽ सोन तऽ लोकके चोरी भऽ जाइ है, बेटा पुतोहु खोलि लै है मरि जाइ है तऽ, लेकिन गोदना तऽ जरे जाइ है तऽ झुमके दऽ दै है गोदना वाली के। ई अपने सब देखैत होबै जे गाछी वृक्षी में रहै है नटिनिया सब सिरकी तानि कऽ बैठल, आ ई गीत रील्स में बहुते वायरल भेल रहै, आ नटिनिया वाला हम ही गइले रही। हाँ, तऽ नटिनिया के देखबै सिरकी के तरने बैठल आ हाथे के हुनर से ओ गुजर करी, तऽ नटिनिया कहै हे गे सिरकी के बहाना में रहै छी सुनरी, आबा के हुनर से करै छी हम गुजरी, सिराकी के बहाना में रहै छी सुनरी, कथावा के हुनर से करै छी हम गुजरी, कोइ जे बबुए हम गे बोला नो भाइये जातो सैया तो, कोइ जे बबुए हम गे बोला नो भाइये जातो सैया तो, आगो जे बोला देना दिया दाद को पाया लागिना, बोला जे बोला देना दिया दाद को पाया लागिना। सुनने छियै ना जाने बड़ा बाजबो नहि करैए गए, कथी लऽ कऽ अइयौ? खीर पूरी तऽ नहि बनेलियौ, जनकपुरसँ लऽ कऽ नहि एलियौ, झगड़ा करबै हमरासँ? आँय, तऽ बजबे नहि करै जाइ छै, बजै जाइ छौ। हाँ देखियौ अखनी के समय साल केहन है, तोराबाजी लड़का लड़की के देख रेख होइ, लड़की के देखा जाए तऽ चलाइत बुलाइत बजाइत, लड़का के देखा जाए तऽ कमाइ खटाइ मुँह कान केश उड़लै कि नहि उड़लै, पेट निकललै कि नहि निकललै, जमे कुछ देखै। आ तब जे बियाह होइ है तऽ एखनो ककरो रिश्ता पक्का बढ़िया नहि होइ है। एक साल रहले लड़ाइ दंगा कऽ कऽ भागि जाइ, 2 साल रहले ककरो संगे लव कऽ कऽ चलि जाइ। आँय, आ पहिले के जमाना देखी लड़का के आ लड़की के भेंट नहि होइ छलैया, कहियो देखा देखी नहि होइ छलैया, बाप माता लड़की के लाठी लऽ कऽ नापि लै छलैया, नहि टका बे बियाह होइ, आ चलि जाइ लड़का देख, आ लड़का के जाकऽ वही लाठी से नाप, एको गिरह जे नमहर रहै छलैया तऽ दुनू के बियाह भऽ जाइ छलैया, बोलू लड़का बड़ चिकन। हाँ, ओहन ओहन जे बियाह भेल है जमाना में तऽ एखन तक देखी कतेक नीक सब ओ रिश्ता टिक, अखनी कैला नहि टिकै है। हमरे यहाँ के गड़बड़ी, हमरे यहाँ के समस्या गैदैया गैदैया गै, देखै छियौ जे फेसबुक के रील्स सब पर वीडियो मन तऽ जरि कऽ खा कऽ भऽ जाइए। रील्स सब वीडियो सब जे बनबै छियै कैला रे? हमरा अहाँके जकरा जकरा जे हुनर है से हुनर अपन देखैयौ ने, गीत गैयौ ने, भगवती गीत गाओ, नचारी गाओ, लोक गीत गाओ, कते रंग के अपना सबके संस्कार में जन्म से लऽ कऽ मरण तक के गीते गीत है, तऽ वो नहि करबै। आ वायरल होवा के चलते गदैया गई देखै छियै कनिया बहुरिया के एको रति लाज लिहाज नहि करै है जे हमर भैंसुरो देखैत होत या हमर ससुरो देखैत हो आ कि हमर बाबुए तऽ नहि देखैत होत मोबाइल में हमर बेटी केहन वीडियो बनबैया, से नहि सोचै है। आ वायरल होबा के चलते पट दबर नुआ एना के हटेतौ आ एना एना। वेरी गुड, वाह। ई समस्या जे हमरा यहाँ के है कैला आइ तऽ यहाँ वायरल भऽ जेबै, बड़ चिकन नाम करबै, काल्हि भेने यहाँ के धिया पुता है, अहूँ के कोखने बेटी है, ओ कथी सीखत? ताली होना चाहिए। वह सब सीखे है जे जन्म दऽ दही, पोसि पालि कऽ पढ़ा लिखा दही, जे हुए नौकरी चाकरी कऽ कऽ हर ठेल ठेल कऽ ओकरा पढ़ा दही। आ जे तऽ मधुबनी पढ़ल है, दरभंगा पढ़ल है, पढ़ाइ कम आ लभेरिया बेसी भऽ जाइ है धिया पुता। वही बेटा बेटी के कहबै, रे बौआ सब, गे बेटी सब, गे बाप मतारि जे खून पसीना लगा कऽ जे प्यार करै हो तोरा, एगो खोंच लागि जाइ हो तऽ देवी दुर्गा के जे है से मानदान करै हो, तकर प्यार बिसरि जाइ छी। आ एक रति लबड़ा छाड़ा सब मोबाइल में कथी कहि देब, हाय स्वीट हार्ट, वही स्वीट हार्ट में जमे कुछो मतार बाप के बिसरि कऽ छाड़ा संगे भागि जाइ छै। नहि, अखनी के समय की है, गांव अपना सब तऽ जानते छियै जे गांव दू होइ है लेकिन आदमी एके रंग के होइ है। की बौआ होइ है कि नहि होइ है? आदमी एके रंग के होइ है। हमरो गाँव में देखे छियै जे लड़की सब दोसर लड़का जरे भागि जाइ है, कनिया बहुरिया ककरा संगे फसल रहै ककरा संगे, तहिना तऽ यहू गाँव में होइत होते। तऽ हम कहबै यार खुश रहू बेटा, बढ़िया रहू बाबू, ने नीक रहू। देखियौ हम ओहि बेटी सबके आ ओहन ओहन बेटा सबके हम कलकतिया वाली आइ जनकपुर से आबि कऽ कन्हौली के समाज आइ हमरा बोललखिन गा, ओहि दुआरे एहन मौका पर आबि कऽ नीमन बात कहै छी। 10 आंगुर जोड़ि कऽ गे बेटी साहब प्रणाम करै छियै, एहन कुकर्म कहियो भूलि कऽ नहि करिहे। जे बाप मतारि जन्म देने हो ओकरा इज्जत के पगड़ी के ख्याल करिए। एक रति जे चलि जेबही तऽ 10 गोटा के बीच में बाबू मुड़ी उठा कऽ नहि चलि सकैया। तऽ ओहि बेटी सबके लागी कहबै, गे बेटी बाबू के पगड़ी गिरा देलही, गे बेटी माई इज्जत उड़ा देलही। सोचल सपना तू माटी में मिला देलही, सोचल सपना तू माटी में मिला देलही, गे बेटी बाबू के पगड़ी गिरा देलही, गे बेटी माई के इज्जत उड़ा देलही। कथी बुझै छियै जे बाप मतारि लगसँ भागि गेलियै तऽ बड़ खुशी है? आँय, बाप मतारि के तऽ खाइलो अन्न नहि घोटाइया, बाप मतारि के तऽ खाइलो अन्न नहि घोटाइया, लेकिन यहाँ जे ढौआ लऽ कऽ भागल छियै, गहना लऽ कऽ भागल छियै, ओ गहना लऽ कऽ जाबत रहब ने ताबत अहिना 5 स्टार में एक गो गिलास में जूस दऽ कऽ 2 गो पाइप दऽ कऽ दुनू मुँह में मुँह सटा कऽ पीबै। लेकिन लेकिन बाप मतारि के देखिए खाना पीना छोड़ देलकौ बेटी तोहरा बाप गे, दुलार में की कमी केलकौ के यही तू बाप गे। खाना पीना छोड़ देलकौ बेटी तोहरा बाप गे, दुलार में की कमी केलकौ के नहीं तू बाप गे। गाँव समाज में नाका पटा देलही, गाँव समाज में इज्जत बुरा देलही, गे बेटी बाबू के पगड़ी करै जाय। यही से समाज सुधरे है या यही से समाज बिगड़े है। हम देखै छियै जहिया से ई बड़का बड़का जे बाबा मुरीसन के मोबाइल अलैया तहिया से देखै छियै समाज बिगड़ल जाइ है। कनि ओहिमे कंट्रोल करू, धिया पुता के ई कुशिक्षा दियौ जैसा कि बच्चा नीमन काम करू। हमरा सबके देखू गैया गई हमर जे बियाह भेल की कहियो काका कतऽ गेल ठीक ने छलियै काका गैया गई हमर जे बियाह भेल से लाठिए लऽ कऽ नापि कऽ भेल, एतनिए टा मे बियाह भेल हमरा। देखा हमर शरीर देखा, खैली पीली बढ़िया से ससुरा रसली बसली तऽ 5 हाथ के भऽ गेलै, मोटा के सिलौट भऽ गेल।